चना जोर गरम के उद्देश्य हास्य व्यंग्यक माध्यम से जन जागृति लेबाक प्रयास भेल अछि। कोनो व्यक्ति, वर्ग आ समुदाय के अपमानित करबाक नहि, तैं श्रोता लोकनिक से सादर निवेदन जे एहि कार्यक्रम के अन्यथा नहि ल भरिपोख मनोरंजन करैत। धन्यवाद। चना चोर गरम बाबू बनल मजेदार, चना चोर गरम, चना चोर गरम बाबू बनल मजेदार, चना चोर गरम। हमर चना खाए बलबीर, खाके चमक जाए तकदीर। हमर चना खाए बलबीर, खाके चमक जाए तकदीर। खाए राजा रंग फकीर, नित दिन लागे लोक के भीड़। चना चोर गरम बाबू बनल मजेदार, चना चोर गरम, चना चोर गरम बाबू बनल मजेदार, चना चोर गरम। भैया लंबोदर, ओ भैया लंबोदर, ई बुझाय घर उड़ छै छाड़ै छी केना? घर उड़ छै छाड़े के आवाज एक आबै छै। ओ घरे छा के केना हो? ए गजोदर भाई, आब आब। हाँ हाँ, ए घरे में छा ने। अब दीपावली आबि गेलै, अब घर सर सफाई सब नहीं करे पड़तै? हाँ, सर सफाई तऽ करही पड़तै, ठीके कहला। ओना हमहूँ सर सफाई में लागल छलियो, किनका बाकी हो आरो कर लेलियो। हाँ, तहूँ करिते छा, बढ़िये करे छा। तू कह लेला, हम अभी शुरुए केलिए। नहीं, कनिका हमर बाकी है नहीं हो। अब कनिका मनिका रहि गेलो ना, हम तो शुरुए केलिए अखनी। नहीं तऽ ठीके शुरू केला तऽ आब बेसी दिनो तऽ नहिये है ने। हाँ, तो वही लेल कहलिए, अब घर तर की कहै छी कि मरम्मत तरम्मत करे पड़लै, नहीं करे पड़लै? तऽ करही पड़लै, दीपावली छठि अबै छै। अब दीपावली छठि है, अब लेब मुन सब टूटल फूटल जहाँ जहाँ ओकरा सबके मरम्मत मरम्मत, हाँ हाँ, सब नहीं करे पड़तै? करही पड़ते। आ तहु में कथी कहै छै, अपना सब ओते घरो नहीं है जे बेसी टाइमो लगतै। हाँ, हाँ। 1 से 2 दिन में सर सफाई, 4 गो 5 गो टाट नहीं है आय। हाँ, तो ओहू में मरम्मत करे में हाँ, समय बिना लगै लेब छै, मुन लेब करऽ मुन पड़ै करऽ छै। पड़ै छै, आ पोते उते पड़ै छै, ई सब हाँ, समय कनिका तऽ चुना उना लगे तऽ मारही पड़तै। हाँ, तो नहि तऽ सब लक्ष्मी जी कहाँ नहीं अबै छै, कहाँ बढ़िया से सर सफाई नहीं रहै छै तऽ। उहे ने, आब सर सफाई रहै छै तब कहै छै लक्ष्मी अबै छै। हाँ, हाँ। तऽ लक्ष्मी जी के बजावे के लेल तऽ सर सफाई चाहे। ओहुना लक्ष्मीओ जी तऽ की कहै छै कि भेदभाव करै छथिन, ढौआ वाला भेदभाव करै छै, ढौए वाला ढौए जाइ वाला छै। लग जाइ सही छथिन, बात छोटका कहलौं। लग अबे नहि करथिन, तैयो तऽ हाँ। प्रयास करे पड़लै ने प्रयास करऽ जे हमरो पड़लै। लग लक्ष्मी जी आबै छै। हाँ, तानऽ पड़लै तैयो, हाँ। माया मोह देखाबऽ पड़लै। ने हाँ। तेहू लेल सर सफाई जरूरी छै। हाँ, तऽ अब ई कह ने भैया, अभी तऽ सर सफाई तऽ करिते छा, लेकिन हाँ। दीपावली छठ के कते तैयारी अभी तक केने छा? दीपावली छठ के कथू तैयारी नहीं करियो, अखनी कथी तैयारी करी? अब देखी जब महंगाई तेहने स्थिति है। से तऽ है भैया। अब दीपावली छठ केना होती सेहो चिंता है, आ तैयो अब कथी करे तऽ पड़बे करतै। तऽ आब की करब अपना सब, आब ओहिना 1-आध किलो लड़ू लायब, कनि मखान लायब, उहे सब होइ छै ने, हाँ, चीनी जे मिश्री सब। जे परंपरा है ओ तऽ करही तऽ पड़तै। करही पड़तै, केहू ना पूजे न करब। हाँ, हे, पूजा आब बेसी प्रकार अपना सब तऽ नहि जोड़ सकब। अब बेसी ढौआ वाला है तऽ बेसी प्रकार दै प्रकार छै, जोड़तै, है ना? हाँ। तऽ की कहै छै, हमरा सब कम ढौआ वाला छी तऽ कमे से की कहै छै लक्ष्मी जी के खुशी करे के जेना प्रयास अपनो करबै। से बहुते कम होतै, हाँ। उ सब एकटा अगरबत्तियो बारि सकैया, हाँ। कनिका चीनियो चढ़ाबि सकैया। तब की कहै छै, जेकरा जे क्षमता है तही हिसाब से ने लक्ष्मी जी के पूजा करतै, लक्ष्मी जी के खुश करे के प्रयास करतै। हाँ। अब लक्ष्मियो जी बुझै छथिन हाँ, ने जे भाई ओकरा बेसी देले छी तऽ उ बेसी से पूजा बेसी से करियै, पूजा एकरा करतै। देलही नहि छियै तऽ कथी से तऽ उ पूजा कथी से करतै? पूजा करतै? जेहे देले छी तही से नहि आ करत। तैयो श्रद्धा भाव तऽ होइ छै हाँ, भैया, मेन आत्मा से एकटा पूजा होइ छै ने, जे उ तऽ ढौआ खर्च करके कथी पूजा होतै? मेन श्रद्धा होइ छै, श्रद्धा कहलौ ने तू, हाँ। आत्मा से पूजा करो, खाली एगो अगरबत्तिये से तू पूजा कर देलहो, हाँ, कथू नहियो चढ़ाबो, हाँ। आ श्रद्धा पूर्वक आत्मा से जे करबहो ने हाँ। तऽ लक्ष्मी जी अयबे करतै। अयबे करतै। उहे बात है, तऽ श्रद्धा पूर्वक एकदम सर सफाई करके, न सर सफाई के मतलब होइ छै ने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आ श्रद्धा पूर्वक एकदम आत्मा से पूजा करा, बस उहे लक्ष्मी जी अयबे करथिन, न आबे के बाते नहीं छै। बाते नहीं है। खैर उ तऽ लक्ष्मी पूजा जेहन तेहन तऽ होबे करतै, लेकिन ओहि से पहिने तऽ अपना सबके चना नहि बेचबा तऽ ढौआ नहि होते, ढौआ नहि होते तऽ केना कुछ प्रसादियो किनबा। चना नहीं बेचबा तऽ ढौआ नहीं होतो, आ ढौआ न होतो तऽ वह कहलियो तऽ छठि पबनी हो, दीपावली पहले, तकर बाद छठि ई सब तऽ करही पड़ते। अब जेना करा कर्जे लगे करा, जहाँ जेना करा परम्परा जे शुरू जे कले छौ पूजा पाठ तऽ करही पड़ते, नहि करे पड़ते। तऽ ताहि हिसाब से तऽ ताहि लेल आब तऽ चना बेचे सेहो जाय पड़ले, बेची पड़ते। चला ना कोमर चलबा, चल ना ओहिना। आब कथी कहियो, बाजार में तऽ भीड़ भाड़ तऽ जनबे कर छै, अभी दीपावली छठि के हेबे करे, कोसिया कुरबार चंगेरा फलान चिलान बहुत अभी लिए अबै छै, है कि नहि। तऽ इम्हर जानकी मंदिर के काते कात अब मार्केट एरिया कहै छौ, बाजार एरिया, तऽ उहे सब है ने, वही ने गाँव घर के लोग सब अबै छै। चल न तऽ उम्हरे आइ फेर घुमि घुमि के बेची के, ओना अपना सब घुमनते आदमी आइ अइये तऽ काल्हि ओतऽ। हाँ चल न घुमि घुमि के बाजार सब में जहाँ जहाँ भीड़ भाड़ रहते ना वहाँ तहाँ किनका बैठ जाओ, घुमि घुमि के बेचब होते। चला चलो चलो। बुआ गजोधर। हाँ भैया लंबोदर, वही चुनाव जे हो प्रधानमंत्री के तो बड़ नौटंकी हो। देखो न फेर कथी आइ काल्हि में भेल छलै, आ फेर सुनै छी जे फेर टाइम सरि गेलै हो। ओह कथी कहियो, काल्हिो भेल रहै फेर की कहै छी कि ई निष्कर्ष विहीन दौर शुरू भऽ गेलै, ओहिमे कोनो निष्कर्ष निकला उकला वाला न है, कोनो निष्कर्ष निकला वाला नहीं, सब जानै छै, लेकिन दौड़ जारी है। जे दौड़ में हो सेहो बुझी कोनो निष्कर्ष नहीं आवे वाला है, आ जे दौड़ से बाहर हो ओहो बुझी कोनो निष्कर्ष नहीं आवे वाला है, लेकिन उ दौड़ जारी छै, जारी है। आ ओहि में देखो कि दौड़ कतऽ तक जात तेकर अंत नहीं बुझा अंत नहीं है भैया, सही कहलो। आ ओहुना सब नेता देखबे करै छो जे भाषण जे को वो करतो तऽ कहतो हम सब सहमत के लेल तैयार छी, एना ओना 10 रंग के बात बोलै छै, लेकिन कोई नहीं सहमत के लेल तैयारी होइ छै। देखो ई खाली कहे के बात है बुझलो, सहमति सब कहै छै, नहीं बुझलो, जे सब कहै छै सहमति से सरकार बनक चाही, सहमति से सरकार बनक चाही, तऽ सहमति केहन केहन। अब मेन बात ओहि से अबै छै, कुर्सी के मोह केकरो न छुटी छै, तो एहन सहमति तऽ उ सब वही लेल खोज रहल जे कुर्सी के लेल मात्र सहमति, मतलब हमरा नाम पर सहमति भऽ जाओ तऽ सहमति भेलै, आ दोसर के नाम में सहमति नहि भेलै। ओना भाषण में कहतो हम कोनो त्याग करे के लेल तैयार छी, बुझल, कोनो किसिम के त्याग करे के लेल हम तैयार छी, सेहो कहै है, लेकिन जनता के हित के लेल उ सब कोनो तैयार नहीं होतो भैया। उ ठगै है हमरा तोरा, उ खाली कहै है जे हम कोनो त्याग करे, अगर त्याग करे के लेल तैयार भऽ जाइ सब आदमी तऽ सहमति नहीं होती, केना नहीं होते, होबे करते। जरूर कोनो न कोनो लोभ लालच है, कुर्सी के मोह ममता है, तब न ओना होइ छै, वही कारण से सहमति नहीं हुई हो। अब कुर्सी के मोह नहीं रहते, सब त्यागी भऽ जेतै तऽ निश्चित जे की कहै छी कि सहमति होबे करते। अब भैया तऽ कहै छी हमरा प्रधानमंत्री बना, हमरा नाम पर सहमति कर, आ उ कहै छै हमरा नाम पर सहमति कर, आ उ कहै छै हमरा नाम पर, आ ई सब कहे लगे जे भाई हम नहीं बनू प्रधानमंत्री तऽ हम नहीं बनू प्रधानमंत्री, तऽ खोजऽ पड़ते, खोजऽ पड़बे करते के बनबे प्रधानमंत्री। जेना एक बेर वैकेंसी नहीं निकालने, आखिर तऽ सब प्रधानमंत्री बने लागी मारि करै, सहमति केना होतै। ओहुना 25टा दल है भैया, ओहे तऽ ओहू में से सब जे कहै नहीं हम ही देश के प्रधानमंत्री बनबो, हम ही बनबो, जब वही हिसाब से चलती तऽ नहीं न होते हो। 25 दल की करतै, ओकरा सबके पास बहुमते नहीं, ई जे खेल करै छौ ई तीनटा दल, तीनटा दल कांग्रेस, माओवादी आ एमाले, ई तीनटा दल खेला कर रहल है, बुझल। ई तीनू दल अगर त्याग करे के लेल तैयार भऽ जाय तऽ निश्चित सहमति होतै, निश्चित सहमति भऽ जेतै। चौथा के कहै छी कि अपने मने बनि जेतै, है ना। लेकिन ई तीनटा दल के जब तक स्वार्थ है, कुर्सी के मोह है, बुझल, तब तक कोनो सहमति नहीं भऽ सकै छै। तीनू कहै छी हम ही ने चाही कुर्सी, उ कहै छी हम, आ फेर भाषण में देखो केना केना कहै छै, भाषण में तऽ जनता सब तुरंते मोहित रहै छै, कहै छी की कहै छी कि हम कोनो त्याग करे के लेल तैयार छी, कोनो बलिदान दिए के लेल तैयार छी, कोनो बलिदान देबे के लेल तैयार छी देश के लेल, जनता के हित होय बलू। भाषण में तऽ ओहन जनता के हित के लेल मात्र आवाज मात्र दै छै। लेकिन एगो और बात जोड़ि दै है, कथी? लेकिन ई देश हम ही चला सकै छी, बाकी कोई नहीं चला सकै छै, सब असमर्थ है बोलू। हम बोलू बढ़िया नेता छी, हमर पार्टी बढ़िया है, हम ही बोलू जनता के हित के लेल सब कर सकै छी, हम ही सक्षम छी, हम ही चला सकै सब अपन अपन देतो, लेकिन कोई करे लागी तैयारी ओहन न। अब देखो एगो बात, माधव नेपाल के सबसे बेसी विरोध के कलकै अपने एमाले में, एमाले में कलकै ने, बहुमत के सरकार रहे जे ओकरा समर्थन देले रहे, उ सब तो कोई विरोध में नहीं गेले, सब कहल कि माधव नेपाल प्रधानमंत्री रहो, लेकिन अपने पार्टी वाला से गिरा देलकै ओकरा, अपने पार्टी वाला से विरोध कलकै आ कहल कि तोरा राजीनामा करे पड़तौ, बाध्य भऽ के बेचारा राजीनामा कलकै। आब कहो उहे पार्टी के लोग केना कहै छै जे मालवे सरकार चला सकै छै, दोसर नहि चला सकै छै। आब एगो चलल कु सरकार तकरा अपने विरोध केली, आ फेर तू जब तऽ दोसर पक्ष जकरा विरोध करै से विरोध नहि करते, करबे करते ने। तू सरकार केना चला सकै छै, केना कहै छै हम? अब ये मालवो जकर सरकार छलैया ओ गिर गेलै, राजीनामा देवे के लेल बाध्य कऽ देलकै, ओहो कहै छै हम, ओहो पार्टी के आदमी जे बाध्य करके राजीनामा देवे लागी, सही बात है। ओकर अध्यक्ष ओहो कहै छै हमही सरकार बनाबे तऽ चला सकै छी, हमरे पर सहमति। पार्टी के बात नहीं भेलै, बलू माधव नेपाल नहीं चला सकै, झल चला सकै, से देखाबऽ चाही। उमर की कहै छै कि जे माओवादी कहै छै कि जे हमही चला सकै, दोसर नहीं चला सकै। कांग्रेस कहै छै हमरा बाहर दोसर कोई चलाइए नहीं सकै। अब ई सहमति होते केना केना होते? आब केकरो न केकरो तो ओहिमे तऽ अथी करही पड़तै। बात सब सहमतिये के करी, कोई न करी, कोई न कोई न कही बिना सहमति के हो। सहमति के सरकार बनो, है ना? सहमति सहमति सब करे छै, लेकिन कुर्सी के मोह नहीं छूटे छै। केकरो बजायो जाय हेतै धोखा से जे सहमति आब कऽ लेब तऽ ओकरा कुर्सी याद आ जाय होतै, बुझलो? हाँ, तऽ फेर कहै न सहमति केना करू, कुर्सी छूटि जायत नहि, तेहन बात हो। कुर्सी के मोह नहीं छूटे छै, सहमति सहमति सब करे है, आ कुर्सी के मोह केकरो नहीं छूट रहल है। ओतबे नहीं, बात करतो बलिदान के, बुझलो? बात करतो बलिदान के, ध्यान रहतो सत्य पर, तोही दुआरे कहै है हो। सहमत सहमत सब करे छोड़े न कुर्सी मोह, सहमत सहमत सब करे छोड़े न कुर्सी मोह। बात करे बलिदानक भैया हो, बात करे बलिदानक भैया, सत्य दिस तो चना जोरी गरम, चना जोर गरम बाबू बनल मजेदार, चना जोर गरम, चना जोर